नमस्कार आदरणीय दर्शक दीप आ श्रोता लोकनि, हम सब आइ बात करब स्थानीय सरकार सँ, स्थानीय सरकार के जनप्रतिनिधि सँ। ओहो जनप्रतिनिधि जे जनकपुर उपमहानगरपालिका के वार्ड नंबर 7 के वार्ड सदस्य आ कार्यपालिका सदस्य जी से हमसब बातचीत करब। उनका से बहुत रास बातचीत करब जे अखन ओ स्थानीय सरकार छथिन, स्थानीय तह में जीतल छथिन, कार्यपालिका में छथिन, वार्ड में छथिन। आ एकटा चीज आरो अपने सबके क्लियर कर दी, जे वार्ड में जीते छै सेहे जाइ छै कार्यपालिका में। तो हम आइ ओहि व्यक्ति से बात करब जे हुनकर राजनीति भविष्य अथवा हुनकर राजनीति कतऽ से शुरुआत भेलै, की सब कैला वार्ड में, कतेक संघर्ष करऽ पड़ै छै महिला के राजनीति में। अजुका विषय हमरा सबके ई रहत जे महिला के राजनीति में कतेक संघर्ष। आजुक दिन एहि सबटा विषय पर हमसब बातचीत करब आ मूलतः बात करब जे स्थानीय सरकार में जे एलै ओ सब तऽ कतेक दुख और सुख के सामना करऽ पड़लै। आइ हमरा सबके बीच में छै खास कऽ कऽ के छै पाहुन, ओहि पाहुन लग हमसब आजुक दिन उपस्थित भऽ कऽ ओहि पाहुन के परिचय देबऽ से पहिने ओहि सबसँ पहिने ओहि पाहुन के अपन परिचय अपने ही मुखार बिंदु से लेबऽ चाहब। सबसँ पहिने अपने के स्वागत है नेताजी मिथिला जागरण ऑनलाइन टीवी में। सर्वप्रथम अपने के नमस्कार और हम जनकपुरवासी मिथिलावासी जी। सब गोटे में हमर प्रणाम और जय जनकपुर धाम के अभिवादन करै छी। खास कऽ कऽ अपन परिचय दऽ दितियै, अहाँके नाम की भेल, जी। अहाँ करै छी कथी अखन है ने? जहने कहि देलियै नेताजी तऽ लोक तऽ बुझि गेल हेतै जे राजनीतिक दल से आबद्ध जी। छियै। स्थानीय सरकार कहि देलियै तऽ ओहो चीज अपने बुझि गेल हेबै। तऽ पूरा परिचय अपना श्रोता के, दर्शक के, अपना नागरिक के, अपन जनता के अपने दऽ दैती तऽ बहुत नीक रहितै। जी, फिर से सब गोटे में हमर प्रणाम, जय सियाराम, जय जनकपुर धाम। हमर नाम हो गेल फूल कुमारी शाह, जनकपुर धाम उप महानगर पालिका कार्यपालिका सदस्य। ओना हमर घर भऽ गेल जनकपुर धाम वार्ड नंबर 7 0 माइल में। जी। हम 7 नंबर वार्ड के पहिले सदस्य, ओकर बाद हम कार्यपालिका में लड़ कार्यपालिका सदस्य छी। जी। जे जनता और सब कोई के आशीर्वाद से हम आइ कार्यपालिका सदस्य छी। जी। खास करके फूल कुमारी जी अपने कार्यपालिका सदस्य, वार्ड सदस्य, खास करके राजनीति अहाँ 2 बेर चुनाव लड़लिए। जी। आजुका विषय से जे महिला के राजनीति में कतेक उतार चढ़ाव होइ छै, वास्तव में जी। महिला के राजनीति करऽ में कतेक गंभीर समस्या सब होइ छै, अपने के केहन केहन समस्या सब भेल रहे खास? जी। हमरा राजनीतिक आइ दू अपने बड नीक बात कहली कि हम सही में 2 बेर चुनाव लड़ली। फर्स्ट बेर हम चुनाव लड़ल रही, जी। 64 के। जी। चुनाव जब लड़लिए तो जी। ओहि बेर अपने सफलता प्राप्त नहीं केलिए। मधेश के महिला उना घूंघट पेड़ का, मतलब कही तऽ घर में रहै छलियै, मुदा जहिया से स्थानीय सरकार एलियै जी। तऽ मधेश के महिला सब निकलऽ लगलैए, राजनीति बुझऽ लगलैए, खास कऽ कऽ महिला सब। अहाँ जहिया एक बेर चुनाव लड़ली, ठीक छै, जी, जी। चुनाव नहि जीत सकलियै, जी। चुनाव हारि गेलियै, ठीक छै, जी। तकरा बाद जनता के घर में गेलियै, जनता के कहलियै जे हम फेर से एक बेर चुनाव लड़ि रहल छी। अथवा जे बेर अपने चुनाव लड़लियै हारि गेलियै तऽ कते खुशी भेलियै अथवा कते दुख भेलै? ओहि टाइम में हम ई राजनीति कुछो नहीं जानिए। हमर घर में गार्जियनो सब है तो कहे महिला कहीं चुनाव लड़ले, महिला कहीं राजनीतिक में गेले, जी। महिला होते कथी होते, जी। तो हम बहुत वही दुआरे कहलियै ने जे राजनीति में महिला के पहुंच बहुत कम छलियै। एकर बहुते कारण सब छै, आब जेनाकि शिक्षा, गार्जियन समस्या, विभिन्न। हम शुरुए में अपने के कहि देलियै जे महिला के राजनीति में पहुंच बहुत कम छलियै। आइ एकटा महिला स्थानीय तह के चुनाव लड़लकै, कते ठाम मेयर छथिन, कते ठाम उपमेयर छथिन, जी, जी। कते ठाम कार्यपालिका सदस्य, जी। तऽ कतौ ने कतौ महिला सब एकटा डेग बढ़ाबऽ के कोशिश केलकै डेग बढ़ाबऽ के प्रयास केलकै। ओहि डेग में कतौ ने कतौ अपनहु सफलता प्राप्त केने छी, ओहि डेग के आगा बढ़ेलिए। तऽ एहिमे सबसँ बेसी सपोर्ट ककर भेलै? जी सर, हमरा तऽ घरे से पहिले विरोध भेलै, लेकिन सबसे फर्स्ट फेर हमरा घरे के सपोर्ट भेलै। घर से विरोध भेलै, घर से विरोध भेलै जे अहाँ राजनीति में नहि जाउ, राजनीति नहि नीक चीज छै, काल्हि भने हमरा कहत जे फन्ना के कनिया राजनीति करैए, फन्ना के पुतोहु है, फन्ना के भागो है, फन्ना है, ई सब के बोलो कमेंट होते, हमरा नहीं अच्छा लागत तै के लागी। लेकिन हम फिर फिर आबऽ के केना प्रयास केलिए? हम अपना बदौलते और समाज हमरा हाथ में रह, हमरा समाज के बहुते सपोर्ट मिलल, हमरा समुदाय के कि मैडम अहाँ आउ, अहाँ जैसन आदमी अते तो हम जनकपुर यूथ क्लब आइ 17 बरस से ओहिमे इन्वॉल्व छी जी। तो जनकपुर यूथ क्लब के हमर सदस्य सब जते जे प्रभाव लोक सब है, सब हमरा बहुते सपोर्ट केलक कि मैडम अहाँ आउ, पर्दा से बाहर आउ, निकलबै, अहाँ जैसन जैसन महिला अंदर में रहते कोई महिला नहीं अगाडि बढ़ते जी। ताहि दुआरे अपने अबै, अपने के देखते तब बहुत महिला आगे अते। आ सही में विश्वास करके हम पाँव आगे बढ़ेलिए तो अभी हमरा एगो बहुत इच्छा में सानु शक्ति बढ़ रहल है कि हमर महिला बहुत आगे अबै। बहुत आगे, बहुत आगे। हम शुरुए में कह देने छलिए जे राजनीति में महिला के पहुंच आ आजका विषय हमरा सबके इहे है। आ खास के कर जेना अहाँ पहिल बेर चुनाव लड़लिए नहीं जीतलिए, दोसर बेर चुनाव लड़ कऽ अहाँ वार्ड में जीतलिए, तकरा बाद अहाँ कार्यपालिका में गेलिए जी। कार्यपालिका में गेलिए तऽ केहन अहाँके अवरोध, बाधा अवरोध, केहन किसिम के दुख सुख सब अहाँके प्रकट करऽ पड़लै अथवा भोगऽ पड़लै, से कनि संक्षिप्त में कहि दियौ। जी, हम फर्स्ट में जब चुनाव लड़ल रहे तो हमरा तो अनुभवे नहीं रहे, तैयो सबके सपोर्ट भेलै, लोग बहुत वोट आयले रहे, लेकिन हारली तैयो हमरा महसूस ई नहीं भेल कि हम हारल छी, हमरा जीत के ही प्रभाव है। खास कर दोसर बेर जे चुनाव लड़लिए, हमर विषय ई छलिए प्रश्न जे दोसर बेर चुनाव लड़लिए, ठीक छै जी, आ दोसर बेर चुनाव लड़लिए, जीत गेलिए जी जी, जीत गेलिए, तकरा बाद अहाँ बनली कार्यपालिका सदस्य जी, ठीक छै जी। तकरा बाद अहाँके नगरपालिका में कते संघर्ष करऽ पड़ रहल है अखन तक? हम वार्ड में तो एहि बेर लड़ली तो सबसे के दया दृष्टि से सब है ने, हम जीत गेलिए जी। जीतला के बाद में हमरा ई छल कि हम कार्यपालिका में लड़ब, ओहो में बहुत संघर्ष करे पड़ल टिकट के लागी जी। वही कार्यपालिका में लड़ली जी। बिना टिकट के, ओहिमे जीतले सदस्य के कार्यपालिका में हुई, जी। लेकिन ओहू में लड़े पड़े जी। तो ओहू में टिकट के लागी बहुत संघर्ष करे पड़ल। हमरा सबके जे कहै छै लैंगिक समानता सही में है जी। लैंगिक समानता बहु एहिमे है, हमरा बहुते एहिमे संघर्ष करे पड़ल, नेता सबसे या चाहे जनता, बहुते संघर्ष करे पड़ल। संघर्ष ई करे पड़ल जी। कि आब बोलू अहाँ कतके जीत गेली वार्ड में छीते छी तऽ अहाँ कार्यपालिका में कैला आयब? जी। तो हम कहली कार्यपालिका में कैला नहीं अबे, तऽ अहाँ बतैनी होते सीखे के मौका, हम कहली तऽ ओहिना तऽ सीखे के मौका मिलते। आइ वार्ड में एलिए, काल्हि कार्यपालिका भेलै, ओकरा परसू अध्यक्ष होबै, तेरमा दिन उपमेयर होबै, सीढ़ी बाय सीढ़ी चढ़बै, जी। तकर बादे हम सिखबै ने। आ यदि हम आब सदस्य भऽ के सदस्य में रहि जेबै तऽ कथी सिखबै? काल्हि भेने हमरा मौके नहि मौके भेटल नहि भेटल। तऽ कथी कोना हम डेग आगे आगे बढ़बै? तऽ ताहि लागि हमरा मौका है, अपने सब मौका दू, अपने सब आशीर्वाद दिअ कि हम आगे बढ़ू, आगे सीखे के मौका मिले और जनता में हम केना सेवा देबै, केना हमर छवि बनतै जी। आ केना जनता के हम सेवा करबै, से अपने सब आशीर्वाद दिअ। जी। ई कऽ के हम आगे बढ़ली, लेकिन हुनके सबके आशीर्वाद से फेर ओहो में सबटा सपोर्ट केलकै, सपोर्ट केलकै। अपने संघर्ष के लिए सपोर्ट केलकै तऽ अपने चुनाव जीतली। जीतली। आ खास करके कार्यपालिका सदस्य में अहाँ चुनाव जीतली, जी, ठीक छै? जी, जी। अखन तक जी। अहाँ कार्यपालिका सदस्य भऽ कऽ जी, जी। अहाँ अपना वार्ड में जी। कतेटा काज केने होबै? जेना 2-3 टा काज के नाम कहियौ। जी। जी। कार्यपालिका सदस्य के बहुत बड़का भूमिका होइ छै अपना वार्ड के लेल, अपना नगर के लेल, जी, जी। खास कऽ कऽ फुलकुमारी जी, तऽ एहन 2टा कोनो काज कहियौ जे अहाँ केने होइ अपना वार्ड के लेल। जी, हम जीत के अयली, 1 साल हमर ओहिना बीत गेल कि बजट कार्यपालिको चलबियै से हमरा अनुभव नहीं है। जी। दोसरा बेर में अनुभव भेल, हम मांग कैली बजट तऽ बजट तब तक रहै वितरण भऽ गेल। कहलकै अहाँके वार्डमे देनही छै। हम कहलियै ओ तऽ अध्यक्षके भेलै, अध्यक्ष काज करी। हम जे काल्हि बोर्डमे अयलियै, बोर्ड मेंबर, गुड। बोर्ड मेंबर अयलियै यऽ, तऽ काल्हि जे हमरा से आदमी पूछतै, चाहे समाज पूछै, चाहे वोटर पूछै, चाहे जनता पूछै। पूछतै से कथी अहाँ केलियै, अहाँके जे लेलियै बोर्डमे तऽ अहाँ कथी लेलियै, कुछ तऽ बताउ। तऽ हम ओहि कथी कहबै? तब मेयर सबसे रिक्वेस्ट कैली कि कुछ तऽ हमरा दिअ, कुछ कते काम करू। तऽ कहलकै आब तऽ बजट नहि छै। तऽ हम कहलियै लाइटे साइट है, जिहे कुछ है। तऽ हमरा अथी भेपर लाइट छै, हम लाइट मांग कैली तऽ लाइट हमरा देलक, हम लाइट लगेलियै। कतऽ लगेने छी लाइट? अपना 7 नंबर वार्ड में। 7 नंबर वार्ड। 7 नंबर वार्ड। कएटा लाइट देलक? हम हमरा व्यक्तिगत 5टा लाइट देलक। 5टा लाइट देलक तऽ हम- कार्यपालिका सदस्य के हिसाब से। जी, जी। कतऽ कतऽ लाइट ओ जलान के लिए? हम अपना ई अन्नपूर्णा के साइड वाला बाटो जे ये, तऽ ये तऽ त्रिभुज जे है, त्रिभुज गो बाटो, मतलब 3 गो बाटो, तीन तऽ गो ओहि बाटो। कर्नल कर्नल पर हम पांचू अइये से लेके और ई मछली बाजार वाला जे अथी जाइ है रोड। रोड तक तक हम 5 गो लाइट, हम पांचू एकटा काज अभी होइ रहल। एकटा काज उ के लिए, दोसर काज? दोसर में हम बजट ले लिअ, अपने के हमरा तऽ कहलकै 25 में काज करे लागी, से अहाँके तऽ 25 वार्ड है। तऽ हम कहलियै से नहि, हम अपन वार्ड पहिले देखबै तब दोसर वार्ड देखबै। तऽ कहलकै से नहि, अहाँके काज होतै 25 में, अहाँ कार्यपालिका छी, एना कहबै तऽ अहाँके काल्हि समस्या होतै। तऽ हम कहलियै सर ठीक है, तऽ 7 में नहि है बजट, तऽ दोसरो वार्ड में हो, जब अपने कहलियै 25 में है, 25 वार्ड अहाँके है। अहाँके है, तऽ हम ओहि हमरा हिसाब दिअ। से दोसरो वार्ड में देबै तऽ हम तऽ किछु कह देबै तऽ नाम नाम काज भेल रहतै ने जे फुलकुमारी जी कह देलखिन। जी, तऽ हम 16 नंबर वार्ड में एगो बाटो बनेली। बाटो। बाटो। बाटो बनेली। बाटो बनेली। आ 2टा काज केली। हाँ, और एगो अभी एबे काज हो रहल है हमर, हम 7 नंबर वार्ड में फिर एबे हम 10 लाख रुपया ले लिया, योग शिविर में हमर काज हो रहल है। योग शिविर में कथी करै छी? योग शिविर? ढलान के, प्रांगण जे छै हुनकर, आधा में ढलान छलै, आधा में नहि छै, तो वो ढलान और वाल के सुंदरीकरण वो अहाँ अपना कार्यपालिका बजट से लेली। वो 10 लाख। जी, जी, जी। हम 2टा काज कहने छलियै, अपने 3टा काज जोड़ा देली, तहू के लेल अपने के बहुत बहुत धन्यवाद। आ खास करके फुलकुमारी जी, आप कनिक हम प्रसंग के बदली, जेना कि अपने ई काज के बात कहली, ठीक छै? जितना हम अपने के कहली जे 2टा काज कहियो, तऽ अपने 3टा काज कहली। अखन तक जनकपुर धाम उप महानगर पालिका 7 नंबर वार्ड में कतेटा काज भेल छै मोटा मोटी? हमरा 7 नंबर वार्ड में हम सब जब चुनाव जीत के अयली ना, तो खुशी से तो हम और 5 कोई छी ना, सदस्य अध्यक्ष लगा के 5 कोई छी। हम 5 सदस्य में एते खुशी भेली कि हम 2 गो अध्यक्ष छी, जेना अपने कहल गेलै कि कार्यपालिका सदस्य अध्यक्ष के। अध्यक्ष, जी। तो हम सब कहलिए कि 2 गो अध्यक्ष भेले तो हमर 7 नंबर वार्ड यूनिक वार्ड हो गेल। यूनिक वार्ड हो चाही। तो वही हमरा सबके संघर्ष है, आ वही अब बहुत बढ़िया। अगला बेर में हमर मंत्रालय से हमर अध्यक्ष जी रहल बजट लेने 7 करोड़, बहुत बढ़िया काज भेलै। अहू बेर लेने रहल 7 करोड़ कि 9 करोड़। हाँ, समथिंग महीना तो महीना महीना से। तो, हाँ, महीना तो बहुत बढ़िया काज हो रहा है सब वार्ड से, 25 वार्ड में एक नंबर स्थान हमर 7 नंबर के ये। अपने सबके जेना होते जनता में मियां के देखला, हम तो कहबे हमर का बढ़िया होते। जरूर। हाँ। ओना फुल कुमारी जी अपने सब वार्ड में जहन निकली छी, जी। छै? दलित के पहुंच कते छी अहाँ वार्ड में? हमरा वार्ड में दलित जे कहै छलै बहुते पीछ रहलै, हमरा सबके अभी तक बहुत खुशी लगे जे हमर दलित बहुत आगे है। आ शिक्षा में दलित के लागी अहाँ सब की करै छी? खास कर के कार्यपालिका सदस्य होई, चाहे अहाँ के वार्ड में तो दलितो बहुत ज्यादा है। जी। त ओहि हिसाब से अहाँ सब की करै छी दलित के? हमरा सबके वार्ड से जते दलित में है कि दलित के कोनो घटना हुई है तो हमर सबके अथिए बना ले कूपन सिस्टम कि ओकरा 5 से 10 हजार। केहन घटना? केहन जेना घटना? आब कोनो दुर्घटना भऽ गेलै, आ चाहे आब वृद्धे है गुजरि गेलै, तऽ हुनका घर में ओ घटने से हाँ, मतलब संस्कार करऽ के लेल, काम क्रिया करऽ करे के के लेल लेल। कते बजट छुटी लै छै? बजट नहि छुटियाइ छै, ओहिके हमसब अपने अपना में मेंटेन कऽ लेने छियै कि एक घर में 10,000 रुपया 10,000 रुपया जकरा काम करे के, क्रिया करे के। क्रिया करऽ के बापत अहाँ सब अपना हिसाब से जे दलित के लोग छै, जे एकदम गरीब छै, गरीब छै। एकदम जहनदार छै, तकरा अपने सब दै छै। 10,000। 10,000। 10,000 के सहयोग करै छै। 10,000। पोषण के सामान सब बटलियै यऽ। आ प्रत्येक घर में मच्छरदानी बटलिए, पोषण के सामान बटलिए, अथी अपने के कहल जाए तो ये लाइन के मीटर ये प्रत्येक घर में मीटर देलिए दलित में। जी, अहाँ सब जे आब जाइ छी, ठीक छै, आब जाइ छी जनप्रतिनिधि भऽ कऽ, तऽ दलित अगुआ सब कथी कहै? अहाँ सबके धन्यवाद दैया कि केना? नहि नहि, बहुत खुश है। कहै छै कि हमरा सबके बाटो सब नहि रहल, आब सब तर बाटो बनि गेल हमर, सब मीटर नहि रहल, मीटर बैठा देलियै। सबके शिक्षा के कमी कमजोरी रहलै, जे सब धियापुता सब भटकै छलै, सबके शिक्षा के ओर बढ़ा देलियै। ओकरा शिक्षा शिक्षा कतऽ जाइए? वही 7 नंबर वार्ड में एगो हमर आशा मैडम के के उषा मैडम उ वही एगो धर्मशाला हम सब बनाएले समुदाय के है, वही में सब बच्चा सबके एगो टाइम देले, ओहि टाइम पर शिक्षा पढ़ाइयो होइ छै, ओहि में खेलो कूद होइ, ओहि में सिपो के कार्यक्रम होइ छै। कहबाक मतलब जे दलित के एगो दलान छै, दलान। दलानो पर अपने सब कार्यक्रम लगा देने छी। ई कहिया से शुरू केलिए? ई करीब अपने के नहि बेसी तऽ हमरा बुझाइए 3 साल लगभग हमरो सबके चुनावो भेल भेल हुनको सबके। कते दलित के बच्चा जाही ओहिठाम पढ़ब? अपने के दलित के बच्चा सबके बेगो सब रहलिए बटने के, तऽ कमती में अहाँके ओहि टाइम में हमसब जे बेग बटने रही तऽ ई अंकुल हम अथी लगा रहल छी कि कमती में 30-35 गो बच्चा ओहि टाइम में रहै। 35 गो। अहाँ सबके तऽ एहिठाम एकटा विद्यालय सेहो अइ, नमूना विद्यालय रहै, ओ विद्यालय में सेहो अपने सब पहल कर दी तऽ दलित के बच्चा सब जैते खास रूप से पढ़ल है, तऽ ओहिठाम की छै अवस्था? जी जी, नहीं नहीं, बहुत नीक अवस्था है। हुनका सबके तऽ और पोषण के है, ड्रेस के, किताब के, हर चीज हुनका सबके सुविधा है। तऽ हुनका सबके तऽ हमसब पहल करै छी कि अपने से आबि जाउ, अपने सब बच्चा सबके पठाओ पढ़ाओ, कोई चीज के समस्या है तऽ हमरा सब लगिन आओ, हमरा सबके जे सुविधा होतै से करा देब आ देख देब। जेनाकि अपने के वार्ड में एकटा नमूना विद्यालय छै। जी जी। अपने के वार्ड में हमरा बुझल अछि जे उ विद्यालय 5 कक्षा रहे, तकरा बाद 8 कक्षा भेलै, अखन 10 कक्षा तक भऽ गेलै। तऽ कतौ ने कतौ एकटा नमूना विद्यालय सेहो कहाइ छै जनकपुर धाम उपनगरपालिका वार्ड नंबर 7 में अहाँ सब एगो जनप्रतिनिधि छियै। खास कऽ कऽ एकटा चीज हम आग्रह करब अपने के, अहाँ जनप्रतिनिधि छियै, जहन एकटा जे टीचर होबाक चाही ओहिठाम, जेना उमावी स्कूल भऽ गेल छै, 10 क्लास तक छै, होइन, 10 क्लास छै, तकरा बाद में 10 क्लास स्कूल छै अपने के, आ ओहिमे टीचर जे 10 क्लास के अपने के खाती प्राप्त होबाक चाही हेड से, ओ नहि छै हमरा सबके बुझाइ अनुसार। ओहि पर अपने सब सेहो पहल कऽ देबै से हम आग्रह करै छी। अपने कहलिए ये बड्ड नीक बात है, आब हम सब ओहि पर ध्यान देबै और अध्यक्षो जी के हम ध्यान आकर्षण करबै कि हमरा मांग ये कि ओहिमे हमरा हेड सर के 10 क्लास के विद्यार्थी के लागी हमरा ओहन मास्टर चाही शिक्षा के लागी, तो ओहि पर हम सब पहल करब। एते हम अपने सबके वचन पति बता दै छी। आ खास के का फूल कुमारी जी, अंतिम में हमरा से अपने से पूछऽ के कोनो एहन जिज्ञासा, कोनो एहन प्रश्न भऽ सके ही, बहुते प्रश्न हमरा से छूटि गेल होय, लेकिन अंतिम में हम एक दूटा बात अपने से पूछब, तकरा बाद हम अंतिम में जायब। अपने कोन कोन संस्था से आबद्ध छियै, 1 मिनट के भीतर में कहि दियौ। हम फर्स्ट में जनकपुर यूथ क्लब में हम जुड़ल छी, अभी वरिष्ठ उपाध्यक्ष छी ओहिके। सेकेंड में हम सूरी समाज महिला संघ के सभापति छी। और सूरी समाज, सूरी जनकपुर धाम सूरी समाज महिला संघ के हम अभी अध्यक्ष वर्तमान उपाध्यक्ष के अथी में छी, हम अभी चला रहल छी सूरी संगठन के लिए फर्स्ट में जनकपुर के। और तेकर बाद हम नेवी संघ के सेहो सदस्य छी। टेम यूनियन के सेहो सदस्य छी हम। और नेपाली कांग्रेस के तऽ हम हुनकर अथी छिते छी प्रतिनिधि। प्रतिनिधि जी, जरूर। आ फूल कुमारी जी, ई भेलै अपने के जे संस्था विभिन्न विषय में लागल छी, अपने काज करै छी, उतार चढ़ाव होइ छै जीवन में। आ अंतिम में जनता के किछु कहऽ के छूटि गेल होइ तऽ अपने 1 मिनट के भीतर में राखि सकै छी जनता के। हम जनता समाज से सबसे हम यही आग्रह करबै और फेर से प्रार्थना करबै हुनका सबके कि यदि हमरा से यदि कोई काज में विलम्ब होइए तऽ अपने सब हमरा खोजि के ओ हमरा आकर्षण कराउ कि हम अपने के लेली, हमर ई काज नहीं हो रहल है। जते हमरा हुनका हमरा से पहल होय वाला होते, जते होय वाला होते, हम लगा के हम करबै। हुनका सबसे एते आग्रह करै छी, और यदि हमरा से कोई गलती होले तऽ हुनका सबसे हम भूल क्षमा प्राप्त करब। आदरणीय मित्र लोकनि, अपने सबके कहिए देने छलियै जे महिला में महिला के राजनीति में पहुंच फूल कुमारी जी से बहुत रास बातचीत केलिए। आ फूल कुमार जी, अपने के बहुत बहुत धन्यवाद दै छी अपने के। ठीक छै मनीष भाई, अपने के बहुते बहुते धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। हाँ आदरणीय दर्शक, पुनः एहने कोनो नव अतिथि और नव विषय लऽ कऽ हमरा लोकनि उपस्थित है। आजुक दिन कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल विदा चाहे छी। विदा दियल जाए। अपने सब देखैत रहब मिथिला जागरण ऑनलाइन टीवी। नमस्कार।